राति बलमुआ दिहले गारी हो तरकारी के लेल ना। बहुत पता हमर मर्दा बा, राति में बड्ड गारि पड़ला, मुंह पर में थाली हमरा फेंक देला, बोलू तरकारी तोरा नूनगर भऽ गेल हो। ताहि दुआरे आइ हम ध्यान से नून देलियै हन कि तरकारी नूनगर नहि हो, नहि तऽ आइ हमरा फेर मारैत। जा कहलियै नीकसँ भूजि कऽ बना दै छियै, लेकिन चूल्हा पर खाना बनाबैमे बड्ड टाइम लागि जाइ है, बड्ड टाइम। गैस जे रहते हमरो तऽ फटाक से बना लेतियै ना, दोसर के गैस है तुरंते बना ली के तरकारी रे, तऽ दालि धऽ दे कुकर में, फटाक से सीटी लागि जाइ। लेकिन हमरा घर में बजर खसो कुछो नहीं आनि के दे। कनको जे बुढ़वा वाला मर्द वाला बजियो कि हमरा ई चीज चाही तऽ घर में नहीं छै, बोलू घर में का जे है से हालाके करू। अभी हालाके करै छी, की करू? सुनते हमर बात कोनो तब ना। खाना बनल ये? हाँ हाँ, बनि गेलै ना, चूल्हा पर बैठ जाओ ना। जा सब देखै चढ़ले। तो जब देखै छी चढ़ले तऽ हमरा से किया पूछै छी? तो भाई बाबूजी भाई के भूखले रहते, कते लेट भऽ गेलै। हाँ, जेना हमरा गैस कीन के धऽ देने छियै कि तुरंत धाइ देबर बना लियै, बात करे हा के। गैस में आ लकड़ी में की छै अंतर से? हमरा लग बेसी बाजू ना, चुप रहू, वहाँ कहलू ना चुप रहू। केना ने बाजू? देखू, लेकिन आइ गारि नहि पड़ब, आइ नून हिसाब से देलियै गो हम, बुझलौ? हाँ, बाजब नहि हमरा लग कि नून गर भऽ गेल तरकारी, राति खुआ के ना अहाँ थाली तऽ नुनो दै छै ने अथिया से एहन तऽ तते ने तऽ सब से अपने से बना खाले के नहि। खाइ छियै, अपने से बना के खाइ छी सब दिना। आँय? तऽ अहाँ छियै कथी लए? के माय कथी गोरे है। अहाँके तऽ बहाना रहैया, तुरंत रखैयो के दूर जा से सलाइ खोसा सलाइ गेल ऐसे ने छलै। राखल जाइ छै। गलती से खोसा गेल तऽ हम कथी करी? तऽ एते ध्यानो नहि रहै छै। आ बुढ़बा के खाली खाही पर ध्यान रहे, बैठल बैठल करते कि मलगोबा खाली ओकरा चाही। जाके कहि दियौ कि कनी काल टाइम छै खाना बनामे। काम धाम नहि छै, गहूम तहूम के पटौन छै तब जे छै बैसले रहै छै, थाकै नहि छै। रोटी बनि गेलै, सब्जी खजक तऽ बुढ़बा के दऽ देबै, लोल पका देबै। जते किएतै नहि ताहिसँ बेसी बाते कहि दै छै। हाँ हाँ, हमरा तऽ सिंह निकलल है ना, बात कहि दै छी। अहाँ दुनू बाप बेटा के हरदम गरियाबैत रहै छी, आँय, ताहि दुआरे कहै छी अतऽ। तऽ सिंहे सहिए ने निकलल जाय तब आ चुप रहू, जाउ, हम माथा नहि भुकाउ, जाउ जाउ। स्टैंडर्ड खरीया, गैस खरीया, लकड़ी से बढ़ि के नीक कोनो नहि होइ छै। खीरी नहि होइ छै। के नहि हेतै, चाहे छै एक रत्ती नहि धुआं मार। स्टैंडर्ड से हम बड़ो खजलियै, लेकिन केहन कर धुथरा मिल गेल फोफी नाक वाला कहीं के नहि तहन। जे नसीब में होइ छै सएह होइ छै। हे करके बाजऽ के ढंग नहि यऽ बेसी बुझल है। अहाँ से हमरा बेसी ढंग छै। अहाँके की देखै मे सुन्दर छै सएह का सरकार इज्जत की कर छै? अहाँ जाउ। ककरो तऽ अहाँ इज्जत जाउ। नहि करै छी। जाउ अहाँ, जाउ, बाप के पैर धऽ कऽ बैठल रहब, जाउ जाउ। बजेने बाप के भाय चमचा नहि कभी, कनी काल में खाना बनतै। देखहक देखहक, ओहो लए बजतै बाबू एते लेट भऽ गेलै से। कभी कनी टाइम लगतै, बस भऽ गेलै ना। ठीक छै, जाइ छी। मनसा कहीं के नहि तऽ हरदम कपारे पर चढ़ल रहत, हरदम कपारे पर, जेना हम चूल्हा लग में बैसल रहै छी। कहत खाना पीना बनेब तऽ टाइमे से ने बनतै? कोनो गैस है कि पटाक से बनि जेतै? चूल्हा छै, कनी टाइम लगतै। आ से कते बाजऽ लगै एक मिसिया में गद गैया गद छियै आ देखा देखा सरोजनी, ये सरोजनी। देख दे पाहुन के आवाज, ओ पाहुन ये माय के माय यो। अरे तोरी भाई, अखन तक तरकारी चढ़ले छै। हाँ यो के दैया के केनी साइ चांद निकललै। की बताओ सरोजनी जी, की बताओ? बैठू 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 ना, आबो। गोर लगै छी पहिले, देख देख। हाँ नहीं, रह दिन रह दिन, एक तुरिया में की गोर लगना है? नहि नहि, कनै तो छियै तऽ जेठ छियै ने, तऽ गोर लागिए के पड़तै ना। दूर जा, खेलक रा की बात की आइ कहू? सरोजनी, सरोजनी के याद केना आबि गेलै? हैं? अरे याद केना एलै? की बताउ अहाँके। की? अहाँके जे ननदिया धमधोसरी मटकी। जा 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 जा, कनिया के। बाप रे बाप, एक नंबर के हारा संखिया। केहन बात कहै छी कनिया या यहाँ के हमर ननद कते नीक छै, हरा शंख किया कहै छै? और भाई की भेल गसी? उ कनिया लागत मन तर होइया के ओकरा जब्बा कऽ दू। झगड़ा भऽ गेल। एहन बात? तब भागल भागल कहलू की जाइ छी ससुरारि में 15 दिन रह, की कोनो खराब केलियै? लेकिन 15 दिन? हाँ, उएह 10-15 दिन। अरे तामस पीत छै, तामस पीत उतरै ने कपार पर से कम कम से कम तऽ 10-15 दिन लागि जाइ है कि नहि? धुर जाओ खेलकरा कहीं के, गिदिया गिदिया झोरा में की छै यौ? देखू तऽ। जी, अरे कथी? बाप रे बाप, बहुत नीक लागि रहल छियै। आइ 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 हाय हाय हाय। अहाँके बहिन से सुन्दर थोड़ी न छी हम बड़ जे सुन्दर हमर साड़ी खाट। पहिरने छी आ बना रहल छी तरकारी। हाँ, बीन्स के कथी तरकारी। कथी के तरकारी छै? आलू के आ बीन्स के देखे छियै ओ बनेलियै। बोरा सीम के। हाँ, बड़ नीक से अलग अलग भूज कऽ तब झोरेलियै ग। मछली नहि जी का बढ़िया केलहुँ। अरे मछली जी का मसाला पीस के देलियै य। ये तब तऽ बढ़िया हेतै। हमरा बढ़िया माछ मांस खाय में बड्ड मन यौ, बड्ड मन। हमरा वेहा में प्राण रहत। आ जहिया नहि लाबि के देलक तहिया कोनो तरकारी के मछली जी का बना लेलियै। कथी सब लऽ के अयलियै पाहुन माँ, कनि देखियै। देख, कुछ नहीं है। ई अब ई किया हमरा कपार पर दै छी? झोरा में रहै दियौ ने। चुप, कथी छै ये झोरा में? बुझो हम कहलियै कोनो रसगुल्ला तसगुल्ला होतै। झोरा में कुछो नहीं है। ई कथी छै? बुझाक बुझाक, ई मौगी हमरा बुझाय ब्लाउज घुसिया देलकै एहिमे। कहै छलै ई हुक ब्लाउज टूटल। छै? हँ, कहलकै हुक टूटल यऽ, कनि जाउ कनि भौजाइ से कनि हुक लगवा देबै। धुर जाउ पहुन माँ कही। आब कथी छै? शर्ट छै? शर्ट छै। 15 दिन रहबै तऽ शर्ट तऽ रखनाइ जरूरी छै। ओह। आँय? बस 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 बस, आब नहि कुछ हैत। पेंट छै? हँ हँ हँ, पहिरबै ने। आब की पहिरबै? साला साहेब वाला कते हमहूँ पहिरियै। कुछो नहि छै आब? नहि, की लऽ के एतियै? की लऽ के? मतलब एना के चलि एलियै? हँ तऽ जा, सासुरो एतै तऽ लोक कुछ लैए दे के जेतै। नहि, बड़ नीक। सरोजनी जी, लेकिन जे बात यऽ, अहाँ लग जवाब लागि रहल छी। ठंडी में बढ़िया से कटै कि नहि ठंडा? आँय, अखन तऽ बढ़िया से कटैत हैत, किया तऽ साला साहेब है लग में। तऽ कटतै नहि? नीक लागैत हैत खूबे रजाई में। केला नीक लगतै तऽ? मारबै बुझक, हमरा चूल्हे लग बैसल छोड़ि देलकै, अपने ओने चलि गेलै। की बात भेलै सरोजनी जी? ये बुझा, देखक देखक देखक, पड़ल है तरकारी चरले छोड़ि देलियै, एतऽ आबि के पड़ि चूल्हा रहल। लग में बैठल बैठल डाँड़ दुखा गेल। चुपचाप जाय से। ससारि दू की? नहि ससरबा के के यहाँ लके से। बट एना किया बाजै हे कन सरोजनी जी? की बात भऽ गेलै? एना के बजे? कोनो थित प्रति थकी नहि हो। कहलो खैर, ई सब छोड़ू। ए, बाबूजी आ साला साहेब कतऽ छथुन? दुनू रहि गेल एक दूसरे के साथे। भाय रोडिया रे, बोली बोजे हिकन, बुझक तऽ हैं। देखै छियै बथानी आर पर हेतै कोन के बात। की भऽ गेलै सरोजनी जी के? केहन चिकन हँसे बजै छलै आ से देखक मुँह फुला के किया पड़ि रहलै? बाबूजी, बुझक बुझक बाबूजी, देखक देखक, खोप काटै है। आइ अखन तरकारियो नहि बनलै, खानो पीना नहि खेलखिन के छी? आ फोप काटे लगलखिन। गोर लगै छियनि, हिनकर जमाए छियनि हम। ओ चुनापुर वाला नेमहान चुनल? हँ हँ, चुनापुर खुश वाला। रह, खुश रह। कखन एलहुँ? थाकि गेल छी। खेती पटा के जे एलहुँ ने तऽ देह हाथ बथै छै। हँ हँ, देह हाथ। सुति रहलहुँ। कहलहुँ खाना ताना बौआ कहलकै लेट छै। हम कहलियै एक नींद मारि लै छियै। देखक देखक साला ओ साहेब। बौआ। साला साहेब, गोर लगै छी। और सब बढ़िया छथिन? की बढ़िया रह। बौआ बाबूजी थाकि गेल, इहो पटौनी मे छलै। खेती बाड़ी बढ़िया से है कि नहीं? की कहै छी, खेती क्या बीघा बाड़ी है गहूम बाग के लिए? 1 बीघा मे ये। अच्छा। जाहिमे से आधा मे से जौ देहन छियै, जौ माल जाल के लिए, जौ के घास भूसा के लिए बड़ा ओहि दिक्कत सब के हो लिए जाइ तऽ बढ़िया छै। है रहतै। ने? हाँ हाँ। हाँ, तें दुआरे किया तऽ एहि लगहर महीना में माल छै। शॉर्ट कऽ जाइ है कन घासो भूसा। लगहर माल नहि छै। नहि, एते एक्स्ट्रा कऽ के बाउ केने रहै छी। हाँ। हाँ, बढ़िया केलिए, बढ़िया। घोटो नहि दै छै। हमर बेटी ठीक ये ने? एकदम ठीक है। की कहै छथिन, हिनकरे बेटी लायक तऽ हम ग्रस्तित रहै छी। किया से किया? झगड़ा लड़ाई बात बात पर कऽ ले हमरा से। दूर, बचपने से ओ बिखा है कर। की कहै छी, बचपने से बिखा, सबके अथी झगड़ा करै छलै, तो पर रहै छलै। आब छोड़ू। कहलियै तामस पितिया हमरो आ ओकरो तामस पीते है एखन। ताहिसँ बढ़िआँ हमही हटि जाइ छी तऽ झगड़ा झाँटी नहि हेतै। ताहि दुआरे हम चलि एलहुँ भागल भागल एतऽ। निमा दूगो बात बर्दाश्ते कऽ के रहब एना। ओकरो बुझेबै हम तऽ वैसे बुझा समझ एबै ने तिला संक्रांतिमे तऽ हम बेटीके हम समझेबै, है ने? एबै बौआ। नमहान एते नहि बुझै छै से ई बात सब अपना लग बाजे वाला सब छै? आ नहि भैया, किस्से के ई बात घर के नहि। ई पता अहाँके पसरल छै। भैया, ई बात नहि है कन, केकरा नहि श्याम बहू में झगड़ा तऽ होइ होइते छै कनि लेकिन मनि। एना नहि। देखियौ खराब लागि जाइए हमरा अपने कुछ खराब लागि जाइए। ओ बाजै छै तऽ नीक बुझाइए। गाँव घरके लोक सब की कहतै, हर हमेशा मौगी मर्दाबा लड़िते रहै है, ताहि दुआरे हमरा अपने कनि खराब लागैया तऽ भागि जाइ छी कनि घर छोड़िके। नीक कहै छी, एना जनाना जा तक रहबै ता तक ओ बोलत। अरे अहाँके एगो गुस्सा गरम चढ़ि रहतै जायत। तब ने एगो लरम रहतै। हाँ हाँ, तभी घर चलत। आब दुनू आदमी गरमे रहबै तऽ ओनामे तऽ रोटी झरैके जेतै। सही बात, तार शॉर्ट को जाए, दुनू गरम तार लग जाए है तऽ सही कहै छी। तऽ कहलियै आओर सब बढ़िआँ है ना? हाँ, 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 हाँ। इएह दुआरे एलियै हन। ने भाय आय खाली पीली एलियै हन? नहि, झोरा लऽ के एलियै हन, दूगो कपड़ा लेने छियै। आँय? कपड़ा लेने छियै। बुझी तऽ केहन निमन हम गेलियै, मिठाइ जे चम्परण चमन परास लगैत है, ठंडीके समय सर्दी भऽ जाइ है। यौ निमहान, आय यौ केहन परथित आदमी छी। आइयो सोचलियै ससुर यऽ बीमार रहै छै तऽ एगो चमन परासके बोतल लऽ लेतियै डिब्बा। हँ, सर्दी हो जाइ है, कनि खैतू सब चमन परास, कनि हुबगर रहिती। कहाँ कनिको लेलियै? माया नहि है ससुर के। कहाँ एक डिब्बा बिस्कुटो नहि लेलियै, कहलियै आब जाइ छी, आब सासुरे तऽ है कन सासुरे भर से अबै छी से कहू। की नमहान की अथी छी बौआ रे? हाँ। खाना बनतो तऽ उठा दिअ, हम सुति रहै छी। बुझा चलि बाबूजी। जायब, ठीक है, चलि जायब। कतऽ? घर। अच्छा, देखा खाना में लेट हेतै, लेट से खाना में अखन लेट छै। हाँ, घर भुखले कथी ला रहब, चलि जायब सबेर सकाल। वैसे भी देखै छै साँझ बाबूजी की कहियै, हमहूँ की कहै छै कि नहि। भैंसी बियेलै ओकरा लागि के हम अपने परेशान रहै छी, तैयो हम की करू, हिनका बेटी लागि के तऽ हम अपने बताह रहै छी भेल। जाओ, बेटी के हम समझा बुझा देबै, एबै तऽ जाओ जाओ, चलि जायब घर ना तऽ बाबूजी दिन हम समय हिनका खराब। लग गेलियै कनि गप करै लए, कनि गप सड़का करथिन कुशल मंगल तऽ नहीं नींद आबे बौआ रे, तू देह टूटे, जाओ जाओ। मार भाई बुझ जाओ, चलि जायब। ई सारो सारो आ ससुरो के देखा की भऽ गेलै। आँय देखक बातो नहि केलकै आ पड़ि रहलै, जे कहलियै किछु नहि लऽ के एलियै तऽ पड़ि रहलै। हम की करियै आब, की करियै रो भाई? ई झोरा यऽ तऽ किया फेकल है कन देखक तऽ देखक सरोजनी जी, झोरा के हमर फेक देलकै? आँय केम्हर चलि गेलै सरोजनी जी, केम्हर चलि गेलै? झोरा के फेक देलकै सरोजनी जी? ये ये सुनू ने, ये केहन छी? हम तऽ अंगना में अकेले छिछिया अच्छा जाओ जाओ, हमारा सुता के बेरी चल चल जाओ जाओ जाओ। देखा चल जाओ चल जाओ। ये, वहाँ खोलू ने ये, किया यहाँ हमरा बंद कऽ देलहुँ बाहरे में? नींद लागि गेलै तें दुआरे, दूर हट। तऽ नहि बजबै अहाँ सब। चीज पर नाम के चीज नहीं कोनो, छुच्छा हाथ चलल हाथ डोले बेते लाजो लिहाज नहीं होई है के। धुर भाई बुझक तऽ कोइ नहि बाजै है, कोइ नहि बाजै, की करियै हम? आँय अकेले आब जे अङ्गनामे कौआ काठी जकाँ बैसल रहबै सेहो नहि बनतै। आखिर किया नहि हमरा सासुरके लोक सब बाजै है से आखिर समझमे नहि आबैया। उठलै कि नहि? हमरा बुझाइया कि हम किछु लऽ के नहि एलियै ताहि दुआरे सब मुँह फुलेने है आ तें नहि हमरा से बाजि रहल है। ओनाहितो कहै है कनि कर कुटमैता जाय तऽ किछु ने किछु हाथमे लऽ के जाय तभिए मानदान करत, नहि तऽ नहि कोइ मानदान करत। सएह हमरा भेलै। एना करै छियै, अखन के अखन चौक पर जाइ छियै, एक डिब्बा मिठाइ आ अंडे लऽ आबै छियै, किया तऽ ठण्डामे अंडो कनि फायदा करतै। अंडे लऽ आबै छियै आ एक डिब्बा मिठाइ, जाइ छियै चौक पर। जाइ दे, जाइ दे, जाइ दे। दाइ के दाइ पहुनमा गेलै की? चल चल, जान छुटल। कह तऽ निर्लज्जा पहुनमा कहि के केना मुँह उठा के चलि आयल छल। गे दैया गे दैया, अपनो कनिको सोच विचार होइतै कि हम जाइ छी सासुर तऽ कुछ लऽ लै छी, सरोजनी एला रे सल एला रे ससुरे जिला कुछ लऽ लै छियै, लेकिन नहि। गे दैया गे दैया, लाजो लिहाज नहि होइ। फ्रीमे आबि कऽ 15 दिन अतऽ खैतै बैठ कऽ आ 500 के सरसनेस लेतै तैला नहि होइ के। केहन पहुनमा बजर खसुआ। आब ओकरा हम आबि कऽ तरकारी भात तरकारी खिबै छी, रोटी खिबै छी, भात खिबै छी, मार बारह धऽ कऽ। एहन पहुनमा के नहि चाही एहन, जो अपने घरे रहिहे, इएह ठीक छै। बजर खसौना एक एकटा पाहुन होइ है। जे अपना सासुर जाइ है तऽ सरोजनी ला साली ला साला ला ससुर ला रंग बिरंग के चीज लऽ के चलि जाइ आ लेकिन हमर पहुनमा के तऽ के तऽ देखै छी नमहान चलि गेलै। कनिया पहुनमा गेलै झौसा, पहुनमा गेलै बजार खा। नेभान चलि गेल। हाँ, गेलै। केहन हिनकर दमाद छन, केहन कनिको लाज लिहाज नहि होइ छै ओकरा, कनिको लाज लिहाज नहि। के दैया, के दैया, बेशरम जी का चलि अबै छै, बेशरम जी का मुंह उठा के चलि अबैत रहै, बुझत। किनको ओकरा थीत पर थीत है ने मनमा के से कहिए तऽ से इएह ससुर कहू ने। ये सरोजनी है, साला है, ससुर के लिए चमन परास लऽ लीते, सरोजनी के लिए मिठाई लऽ लीते, साला के लिए कुछ बढ़िया बढ़िया चीज लऽ लीते हैं। से नहि देखलखिन, नहि छुच्छा ससुराल भर से चलि अबै है। हाथ डोलबै चले, हाथ डोलबै। ससुराल में नीक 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 कुछ देबे करे है, जाइ छी। खेबे करे छै, मलगोबा मिलबे करे है, दिन कटबे करे है, ताहि दुआरे चलि अबै मुँह उठा कऽ। अरे औरो के ने मनमा के देखे छियै, भरि भरि के लऽ जाय सास ससुर ले। नहि देखै छी तऽ? हाँ। बियाह पड़ोस में देखने छथिन। जरलाही जे छथिन। बम वाली के। हाँ। देखने छथिन, कते ओकर अबैत रहै नन्दोसी तऽ कते सामान लऽ कऽ अबैत रहै। गे दाइ, गे दाइ, जा, ई सब की बात बाजै छी? दै छी तब ने मोन लागै छै लऽ जायमे। क्यों नहि त्याग मनसा बाप मोन पड़काबै मे बड़ मोन लागै छै। बाप मोन बढ़ा बौआ कऽ रखने। दया जाइ आबऽ छै लागै एहि छै गाममे। दुआरे की देखी निमहनमा है है ने, केनाहितो है तऽ जमाए है आ जमाए के खाली हाथे कोइ भेजै छै आ खाली हाथे कोइ कहतै तऽ लोक सब केना कहतै कि जमाए आबै तऽ स्वागत भागत नहि करे, ताहि सही बात। दुआरे। सही बात, सही बात। ई सब कहलखिन। हे हे, स्वागत जब तक नमहान के नहि भेल तब तक नीक नहि लागल। आबि गेल मुँह उठा कऽ फेनो। कहलियै लऽ के एलियै। ई कथी है यौ? मिठाई छै। आहा। कंपनी के मिठाई छै, कंपनी के। कंपनी के मिठाई। अरे बाप रे कनिया, ओरे बाप रे, भरल मिठाई है ये, देखियौ ये। आ ओतबे नहि, सरोजनी जी लए अंडा से लऽ लेलियै। जुग जुग जिया, जुग जुग अंडा? जिया, एहन जमा दे सब। हमरा ले? या देखियौ। कहाँ? देखियौ। के दैया, के दैया, बाबूजी हमरा ला अंडा नहि नहि, लेलखिन। ठंडा में अंडा खेतै तऽ गरमायल रहतै, ताहि दुआरे हम कहलियै। हिनका ला रसगुल्ला। हाँ, अंडा के ऑमलेट हमरो खुआब, हम दुनू बाबू के हिनका ला रसगुल्ला छै ने, अपने में से देथिन हमरा। हाँ, देबन किया नहीं। से देबन हाथ किया हमरो नहीं? देथिन, हमहूँ देबन देबै किया हिनका। नहीं? अंडा बाबूजी ला बनेबै तऽ। रसगुल्ला लेलियै, बाबूए जी ला। अहाँ तऽ नहि कहलियै देखेबै। चल तऽ नहि है कन गुलगुला गुलगुला निमान खेतै। नहाय तो केस नहीं टूटा, अहाँ के नहाय तो केस नहीं टूटा। गे दैया, गे दैया, पाहुन गे माय गे, नीचे ने बैठले, कुर्सी लगाओ ना है, कुर्सी लगाओ ना। बौआ रे। की है तऽ नमहाने छै तऽ मसिया दे ना, गे मसिया। दैया, गे दैया, पाहुन कुर्सी पे देखे तऽ नीचा में केना बैठल है। के जा, नहीं। हम चाय बना के दे देलियै बाबूजी, अब चाय की बनाबियै? अब कनी हम खीर बना दियौ मखान के। हे, खीर बना दियौ। तोरी बहिनी। हाँ हाँ हाँ। कुछ देर पहिले तऽ मुँहो से नहि बजै छल, मुँह फुला फुला के ओन्ने से उम्हर जाइ छल। कथी कहै? अखन कहै कन मखान के खीर बना दी। पाहुन के रोटी केना देबै? पाहुन ला फुलकी सेक दै छी, फुलकी। ए, घी में लगा दे, घी। फुलकी सही बात। से कहिया रौ तोरी के। ये मनसा कुर्सी लगा सट गेली की? हे। तू तऽ पाहुन नीचा में बैठल है। जा, बैठ। नंदोसी जी, उठो, बैठो बैठो। गे दैया, गे दैया, हमर घी नंदोसी में लगा के पराठा जे सेक दे तऽ खा लेबै ना। खा लेबै। पाहुन यो, कते नीक छी अहाँ यो। गे दैया, गे दैया, सब दिन आवल करब किया? हाँ। सब दिन जाब, सब दिन आबि किया? कते नीक सही लगै बात छै। कहै छी। जाथुन बैठ के रसगुल्ला खाथुन ना, मजाक करै छी कनी। अकेले अकेले कोना खेबै? सब बाप ते मिल के ना खेबै। जो ना मनसा बाप जरा खोकर रसगुल्ला, हम पाहुन सर करी हंसी मजाक करै छी। जाइ छी ने मजाक हिनका खातिर। करै के कनि अथी ने, पहिले खिया पिया दे तब मजाक करै। अरे खियाबै छी ना, जाओ ना यहाँ। ठीक, आबिते जाओ सा। ना, जाओ जाओ। गे दैया, गे दैया। बौआ, चल चल, दुनू बाप ते खाइ छी है ना रसगुल्ला। हाय हाय हाय। जा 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 जा, पाहुन के कपड़ा छलै फेका गेल, कह बुझा, अहाँ के कपड़ा फेका गेल छलै। हाँ। जाइ छी, एकरा अनबारी में रख देबै आ कनि चीनी आ मखान दूध लेने अबै छी, खीर बना दै छी। हँ के दाइ, के दाइ। जा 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 जा, मखान के खीर किया नहि खियाब? कियाकि मिल गेल ना सनेस बढ़िआँ। आँय, रसगुल्ला मिलबे केलक सनेसमे, अंडा मिलबे कयल सनेसमे, आओर की चाही अहाँ सबके? कियो सब्सक्राइबर बाबू, आँय, अहूँ सबके कहै छी, सुनि लिअ ध्यानसँ, बुझलहुँ कि नहि? अरे कोनो कर कुटमैता जाइ छी, अरे भले अहाँ सासुर जा रहल छी, लेकिन एक ने एक डिब्बा बिस्कुटो लऽ के जायब। कोनो कर कुटमैता जायब तऽ एक एक डिब्बा ने एक डिब्बा बिस्कुटो लऽ के जेबै, तभिए मान सम्मान हैत। आ नहि खाली हाथे हमरे जकाँ ढनढना लेबै तऽ एनाहिते अपमान हैत, जेनाकि हमरा भेलै। देखलियै, कनि देर पहिले कोइ मुँहोसँ बोलै छलै, जेँ कि देखलकै झोरामे किछु नहि लऽ के एलै तऽ सब मुँह फुला फुलाके अपन अपन दिशामे घुसि गेलै। आँय, आ हम छिछिया रहल छी अकेले। आ देखलियै कोइ बजलै अखनते देखियौ अंडा या रसगुल्ला लऽ के एलियै, रसगुल्ले देख के ले ने मोहित भऽ गेलै सब। आ सब कहलकै मखानके खीर खेतै, लेमान ई खेतै ओ खेतै। ताहि दुआरे कहै छी कोनो कर कुटुमैता जायब तऽ एक डिब्बा जरूरे बिस्कुटो लऽ के जायब, बुझलहुँ? तभिए मान सम्मान हैत, नहि तऽ नहि तऽ अपमान हैत, जेनाकि हमरा भेलै।